ई शर्मा के 20 बेर कहै छी तऽ बात नहि बुझै है। आँय, अरे बाप, ई देखियौ, ई देखियौ, पजिया का सुतल है, पजिया का सुतल है। हैं, ए ए शर्मा, ए बुझियौ, बुझियौ। लिअ ना, कत लागला? ए, हिनकर नाती दाल लऽ के आबै छै घर में, हमरा लगन सुते, अपना घर लऽ के कहबै। सर मारते मामा। होते तऽ होते हल्का मा। शर्मा कहीं के वएह दुआरे तोरा माय तऽ पठेलकौ। सर मामा आँय, मारते हमरा, नहि कहा तू। मारतौ नहि तऽ चुम्मा लेतौ तोरा रे, चुम्मा। आँय, बुझियौ। के बूढ़ एकदम भऽ भरि दिन जाय। काम काज कऽ के थाकल मरल छै, ई दौड़ दौड़ कऽ हमरा घर में घुस जाइया। कनिया, कनिया, ई शराब पर कोनो विश्वास नहीं है। अरे राम सिया के मधुर मिलन में फुलवारी मुस्काए, कोयलिया कजरी गाए, कोयलिया कजरी गाए, कोयलिया कजरी गाए, कोयलिया कजरी गाए। कनिया, ये बाकी। हाँ बाबूजी। बोलियो, अरे चाय नहीं बनल अखन तक? बनि गेलै, लिअ कहबै छियै। बोलियो, लाउ लाउ लाउ। लथिन। भगवान भगवती करे जे सब घर में एहने पुतहु दै का जे बेचारी हमेशा हमर ख्याल रखैया, हमेशा हमेशा। आ जखनी कहै छी तखनी चाय बना कऽ, जखनी कहै छी तखनी नाश्ता बना कऽ खुआ दे गरमे गरमे। कहलहुँ कि हमर नाती कतऽ गेलै मंगरुआ? नाती कतऽ गेलै? हिनकर बेटो गेलै बथानी में सुते ला, आ नातियो गेलै, पता नहीं गेलै कि नहीं गेलै। कहै छलै जाइ छी बथानी में सुते ला। बथानी पर गेलै सुते? हाँ। खैर छोड़ू रे, आखिर गेलै ना सुते ला कतौ पर ओ? आँय? हाँ गेलै या। मामा संगे गेल होतै सुते ला। जाओ जाओ, अहाँ आराम करू, राति भऽ गेलै। हिनकर पानी उनी कुछ के जरूरत पड़तै तऽ कहथिन। बस बस बस, हम कहि देब। ठीक है। हमहूँ यह चाय पी कऽ आराम करै छी। सतनाम श्याबो, सतनाम श्याबो। बुझियौ, चाय पी लेली। हमर नाती जे है सी नंबर के बदमाश है। की कहै छी का, बेटी हमर पठा देलकै जे हमर जे बेटा ओतऽ जाकऽ पढ़त लिखत, मामी संगे रहतै, मामा संगे रहतै। लेकिन देखै छियै पढ़ाइ लिखाइ छोड़ि कऽ आ मामे संगे जाकऽ मामी लग घुसिया जाइ है का। ताहि दुआरे हमरा जे है यानी टाइम ओकरा पर निगरानी रखे पड़ै है। भने चलि गेलै बथाना पर, भने चलि गेलै, एतऽ रहितै तऽ बदमाशी करितै, घर पर रहितै तऽ। ताहि दुआरे मामा लऽ गेलै, बुझाइ है, ताहि दुआरे लऽ गेलै। हमहूँ चाय पी लेली, आब हमहूँ आराम करै छी। सतनाम श्यामो, सतनाम श्यामो। हमरा ना राइतो के नहीं देह में आराम होइ छै। अभी बाबूजी के चाय देलियै जे काम काज एनाहिते पड़ल बिछाना सब, तऽ हमरा धिया पुता जे है घर में से सब पूरा बिछाना के समेट के धो दही के। हमरा ने कखने सुख चैन रहे, घर कर बहरा कर करते करते तो देह हाथ में तो दर्द होइत रहे, कुछ कही के नहीं की करू, अकेले तंग तंग हो जाइ छी हम। बाप रे। तोरी बहिनी चौकी नहि मच मच करे लगे, मामी सुति रहलै बुझाइ तखन से मच मच करै छलै। देखै छियै, सुतल नहि रहलै। तोरी बहिनी के कर धिया पुता एते राति के तेरी मिनी करे। हे मामी, हे हे, सुति रहलै मामी। हे मामी, हम तो ये दिन के जोगाड़ में चलिए किया आगे साथे सुतवा। बाप रे, बाबूजी, बाबूजी, बाप रे बाप, बाबूजी। आ की भेल कन्या? बाबूजी, केने के घर में घुसल है? अरे बड़ी में। आय बाबूजी के के घर में घुसल है। क्या घुस गेलै, क्या घुस गेलै घर में? के के घर में घुसल है, कम सुता चली छै बिचारा से। आय एक बारी में ये क्या घुसल है? जे देखते ना, देखते ना जाए। आय रे बा, आय आये ई त मंगरुआ है का? आ यहाँ कहले मामा संगे सुतल दलानी पर गेलै। आय हम तो देखली अपने गेलखिन, आगे गई पीछे पीछे जाय। कर मारे, आय इधर इधर आ, इधर आ। बाप रे बाप, आय ए बा जा। जे एकदम बारे में सुनी से बात भेल। आय बोला। मामी, ना ना हो, ना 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 हो, ना ना बता यहाँ दुआई तोर my तऽ भेजल कब जे हमर बेटा नानी गाँव में पढ़तै लिखतै होशियार बनतै। आ तू जे बाहर छोड़ के आ घर में मम्मी संगे घुसिया जाइ छी, क्या करे तो, क्या करे तो? हाँ, शर्मा कहीं के। कनिया बैठो, अथी भऽ के बैठो। की करबै, अपन घर के घटी कु घटी केकरा कहबै? का लोक सुनत गाँव घर के तऽ आइ हँसारते न होत। ताहि दुआरे बात के गन करू, गन करू। कथी गन करिए बाबूजी? एहन नाती रखै छथिन आ आई शर्मा के जाई अपने साथ सुतेबै, आब दोबारा ई गलती नहीं करब, बुझलियै? छोड़ छोड़ बात के। जे जाथि ना त हम घरे न कहियो टप देबै हिनका। ठीक है, जा जा शर्मा, बाप रे बाप। आओ। बाप रे बा, एहन बेशरम बेठुआ देखा त हमर घर वाला के दलानी में गेलै या के सुति रहला के चुपे चापे, बेशरम नहीं त। हां चल चल शर्मा कहीं के, ओना का तोरा समझा दै छौ का कि हमरा ओछाइन पर सुतल का? आँय? मच्छर काटैत रहा उही सा तोरा। आ सुते से पहले हम तोरा मामी से पूछलिए हैं जे मंगरुआ कतऽ गेलै, तऽ कहलकै मामा लग गेलै दलान पर सुतै लए। खटमल भऽ गेलै हन बहुते। खटमल होइ छै कुछो भाई, आँय? छेद करे। तू हमरा लग सुत, सुत। नहीं, तोरा लग नहीं शर्मा सुतबा। कहीं के धिया पुता बुझै छी तू अपने आप के रे? आँय, मोच के पमी निकलि गेलौ तो, हाँ, कंठ फूटि गेलौ, आब तू बच्चे छी का? हम जाइ छियै दलानी पे सुतबै। कतऽ नहि जाके, ओतऽ सुते के हम सुते ता। के हलुआ सुतू। शर्मा बीस कहीं काटैत के। रहै छै। हो जा, हो जा, सुत, सुत। आय तकेले तकेले, बुझक तऽ हमर बड़का बेटा सुनते तऽ की कहतै? आय, की कहतै? उधर उधर की तकै छै? आय, हम धोती के खूंट में तोरा बांधि के जा। रखबौ। ई की कर छा धोती ना? के खूंट में। अरे केला माल जाल नाहित हमरा बान्है था तू हो? अथी माल जाल नाहित किया हमरा बान्है था? छोड़ा ना। एहि दुआरे बांधि देलियौ हन जे राति में जखने तू उठबी तऽ हमरा उठेबी साथे। बाप के हलुआ, हा झाड़ा लगतै तऽ हम कहाँ फिरबै? बिछौना फेंक देबा। तऽ हमरा उठैया हम बेटा, तोरा हगे बेटा। बौआ मुतेबौ। साले पेंटे में हमरा मुता जायत। सोच सोच जा शर्मा कहीं के। बाप की हलुआ। बनल वाला। छरबा के। सुनै हो? हाँ। बाप की हलुआ, तू तऽ छा ने एक नंबर के खचरा बाछा, एक नंबर का। बाप की हलुआ, मामी लंग सुतती रहा से नहीं हमरा सुते देलक। कते दिन से मन कर छल कि मामी लंग हम सुतू। लागे सुति रहल हमर नाना की लाइन से, सवेरे सुति रहे, जल्दिए सुति रहे। किया रे बाने, तू की सोचला कि हम सुति रहब? कहियो नहीं, आइ तऽ हम मामी के साथे सुते के सुहागरात मनाहे के छोड़बै। बाप जी हलुआ, तू फोप काटा सार केना के बांधि देने, सार खोलबो नहीं करे। राम राम साथे हे मामी। लगे मामी सुति रहले। बेटा मंगरुआ, ए मौका है, ई बार चुप्पे चापे पचिया के सुति रह के ज्यादा इधर उधर नहीं करिहा तऽ फेर साला मामी उठि जेतौ तऽ मारतौ। चल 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 चल, हजुर हजुर हजुर। कहाँ गेलै, कहाँ गेलै हमर मंगरुआ नाती, कहाँ गेलै? बाप रे बाप, सरबा बुझाइ फेर नहि तऽ घरमे घुसि गेलै। आँय बुझिया बुझिया, कहीं फेर कुछो कऽ देलकै हमरा पुतहु के तऽ फेर हंग हम हो हंगामा भऽ जेतै घरमे। आ हमर बेटा सुनत यार हमरा बात कहत। सरबा के 20 बेर मना करै छी तऽ बात नहि बुझैया। आँय ई सरबा के 20 बेर कहै छी तऽ बात नहि बुझैया। आँय बाप, ई देखियौ, ई देखियौ, पनिया का सुतल है, पनिया का सुतल है। हैं ए सरबा, ए बुझियौ बुझियौ ना ना, कखन आ गेला? कखन आ गेला? आँय सरबा, तोरा धोती के खूट में छलै बान्हि देने करकरा कऽ, आ से खूट खोलि कऽ तू भागि गेलही। बाकी आलुआ भैंसी के कक पारा के केतनो बान्हि के रखबा तऽ थोड़े बाप टिकता। रे। आब हम नहीं छोड़बै हिनकर नाती, धर धर कहबै छै घर में हमरा लगन सुते, हम अपना घर लऽ कऽ कहबै। अपने हम ई सब कर अथी करै ला छी, कुछो कनिया हमरा नहि बेटा के नहि कहियौ ई बात। मामी नहीं तऽ मामा के घरमे नहि कह, हंगामा भऽ सार जेतै। मारते मामा। होते तऽ होते हल्का अरे माँ कहीं के वएह दुआरे तोरा माय एतऽ पठेलकौ। सार मामा आँय, मारते हमरा, नहि कह तू। मारतौ नहि तऽ चुम्मा लेतौ तोरा रे, चुम्मा। आँय बुझियौ सार के बूढ़ एकदम भऽ भरि दिन जाइ। काम काज कऽ के थाकल मरल छै, ई दौड़ दौड़ कऽ हमरा घर में घुसि जाइया। कनिया कनिया, ई शराब पर कोनो विश्वास नहीं है, कोनो विश्वास नहीं है। जाओ अहाँ अपना घोड़ा के बजा के हम जाइ छियै बजा बजा के लाओ हमरा बड़का बेटा हम जाइ के छियै। बजा के लाओ। हाँ। कथी आलुआ बता के लेते? दे कते बार शर्मा हम बचेबौ तोरा रे, कते बार तोरा हम बचैयौ? आँय कते बार तू घर में कांड कऽ चुकल छी? जवानी के आँय? लहर मारे है। बुझियौ। ना ना, जवानी जवानी के लहर मारे हो, जवानी के लहर। आँय तऽ कहीं ना my बाप के सब सकल बियाह शादी करे तब रे सब सकल। ना ना, तू ये करवा दहा ना। बुझा बुझा, बाप के तिल धरने छियौ, बाप के तिल धरने छियौ, हम करा देबौ का? हमर माय के तिल धरने छा ना। जहिया विवाह शादी जे है तोर मम्मी के करा के ओतऽ से भेज देलियौ हम ससुराल, तहिया से बुझी तोरा ओतऽ सब चीज ने भेलौ। आँय आ नाना से कोन लोभ करै छी तू नाना से? ना ना हो, अब हमरा करा दा बियाह, अब त जाइ है लगन पूरा बीतले। अबै हो मामा तऽ भतरोइया के साफ करतौ, भतरोइया के चरबा कही के उता बियाह करे ला उताहुल भेला बियाह करे ला। आँय इहे लगन में बजा दा बैंड बाराती। बुझा बुझा, चल चल इधर। नहीं, मामीए घर सुतबे। बुझियो बुझियो, के समझेतै एकरा, के समझेतै? बेर बेर हम पकड़ के लबै छियै आ बेर बेर घुसि जाय के मैं हमरा बिछौना में गुज गुज करे में। रे तू चल हमरा पास में, हमरा पास में चल। से तब तोरा मामा के समझा बुझा के जे है बात के खत्म कऽ लेबै। चल ना शर्मा कहि के। अय्या, आँय? अहाँ जे कहै छियै की भेलै? अहाँके भगिना जेलक साँझे तऽ अहाँ तऽ हमरा पुछलकै कतऽ जाइ छियै, तऽ कहलकै मामा तऽ जाइ छी सुतै लए। आ हम जब जाइ छी सुतै, बिछाना में घुसि कऽ जाकऽ सुति रहैया। अहाँ सबके मन चढ़ी हेबै खाली। के मंगरुआ? हाँ। आ सर के तऽ काटि देबै हम, बुझलियै? ई सब हमर बुढ़वा के किरदानी है। ई बुढ़वा मंगा मंगा के यहाँ पर पढ़ते पढ़ते ई जगह ई वो छौरी के कहलियै गे, ए तू अपन बेटा के अपने पास रख, हैं तोर बेटा मनबड़ू आब आब ऊपर चढ़ हमरा गेलै। एकदम ऊपर बर्दाश्त से ऊपर भए गेल है। ज्यादा हद से ज्यादा वो पार के बुझलियै? हमर भगना है, आराम से। भगना है, हैं ना भगना है तो ठीक है, आ सार के काटि देबै हम, कुट्टू कुट्टू काट काटि देती हिनका ना कुछ ना आती होइ छै। ओहन भगना सार भगना से बगैर भगने के हम ठीक हम रहतै चल छी। चल। आ बाबूजी के कहथिन काल्हि अपना दौड़ दौड़ के बजबै है हियाँ। से तऽ आइ बुढ़बो के हम खेयै, हम दूर कऽ दै छियै आइ हम। बर्दाश्त से फाजुल हो गेलै हमरा। नाक नाक के पर दम रखै ठेका बान्हि के कऽ रखै देने। छौ बाबू। या, बस, बस। बाबू। आँय, ओ बाबू, की कहै छै? आँय? आय, ई देखत ई मंगरुआ के चाल, ई रोज जाकर के सुतल में घर घर में जाके जे सुति रहे है, ई ठीक बात है? हम सुतल छली बथानी में आ ई देख ई एना ने जे काम केलकै हन। एना की कहै छै, की कहै छै का? की कहै छै सब तोर चढ़ल पर हेलो। चारि चोरी के मार मारली है ना खनो, चारि चोरी के मार। बात नहीं बुझै है ई। बात नहीं बुझे, बात नहीं बुझे है। चार चोरी के मार। सब तोर के दानी है। चिचियाइ छै, चिचियाइ छै का? कौन है ई, कौन रे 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 साला तो ये कैसे बच रे आय तो कैसे बच रे आय सीधे आय साला ई ए हम मार के खेल के। छोड़ दे, छोड़ दिया एकरा, फिर ये वाले यहाँ काम करते जो देख। भलमानसी काम आ गया भेज दहक। हम फोन करै छियै तोरा बहिन के, काल्हि भिनसर एतै गाड़ी से आ एकरा लऽ जेतै तब। सर बगैर भागना, सब बगैर भागने कराओ ठीक। बुझियौ ओना कह दे, हमर बेटी कहलकै बाबू अतै पर रहतै, पढ़ै हक लिखै हक आ नाती के देखी हक, आ से नाती साला कुल में दाग लगबै है, कुल में दाग आय। बाप अलुआ कुल में दाग लगबै छै हैं? मामी तऽ आधा हक नहि हमर। ये साला मामी तो तोरा आधा खोड़े। बाप अलुआ तो देखो जब तक कौन है बाप अलुआ वाह। इस सब तोरा बुढ़वा हाथी हे, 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 हे। मामा खबरदार खबरदार साला उल्टा हमरा ए हाथ नहीं उठा सकै छा। रे कथी के तोरा दाबी हौ, कथी के दाबी हौ? अरे दाबी कोनो बात के नहीं रहते, कोनो बात के नहीं रहते। अरे लोग सब कहलकै हन कथी कहलकै? कि मामी में आधा हिस्सा रे होय है, साला, तऽ हम अपन हिस्सा किया नहीं लेबै? आय एक महीना हम रखबै तऽ 2 महीना तू रखिया। देख, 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 अच्छा। देख। जा अरे तन जमीन अपना भाई के बैठ के कर तोरा मामी में आधा साला काट दे पानी दे तोरा। भैयारी के तू देला चाहे नहीं देला, बेगना के दै पड़ता मामी आधा। समझालक रे समझालक जमीन नहीं है जे आधा बाँट के दऽ देतौ, बुझली कि नहीं? चार बिलाइयो आयल है। चार गहूम नहीं जे आधा बाँट के दऽ देतौ, बुझली कि नहीं? ना ना ई बात कोर्ट कचहरी तक हम लऽ जेबै। जब लोग सब कहने है कि मामी में भगना के आधा अधिकार होय है, हाँ। तो हमरा देते ना हो। बुझियौ। तू ने बीच में बोलबा। ये तऽ कहावत नहीं बात है। बाँट के दे, घर वाली ककरो कोई बाँट के दे है आ? बुझियौ बुझियौ घर वाली में आधा बाँट के ले जा। बाप के अलुआ जवानी बीत गेला, बुढ़ापा भेला। हल्ला गुला नहीं करो, हल्ला गुला नहीं रखो। गांव घर के लोग सुनते तऽ की कहतै का? गाँव घर के बढ़िया कहते हिनका सबके। भेगना मामी साथे पकड़े ले भंडापुर हो गेलै, इहे कहते ना। समझालक समझालक बहुत बड़का बात। हाँ ये कनिया या तेरा के कथी के हल्ला हो जाए? कथी के हल्ला होतै? मामी। हमर भाई के ना जाले, बुझलियै? हाँ। खा पी के गेलै आराम करे, कन का काम धंधा करे तऽ बिछन थाकल मारल रहै छी, ई घुसिया गेलै बिछाना में जाके। आ ये एहनो हो है बाबूजी, हिनका नाथ केनो होई हट हट अच्छा। हट होई है। की कहै छी छोटकी कनिया? ई बुढ़वा मोन पर हा के कखनो समझाबै छै तऽ बात के नहीं बुझै है। देखथिन तऽ बुझलियै? केना भरि राति हमरा जगा दैया का, हम बिछना पर सुता रहै छै, फेर उठि के चलि जाइ। ऊपर डोर डोर में के बैल के रखे छै डोर डोर में। रे तू की कहै ए, हाँ। रे हम तऽ धोती के खूट में रहियै बन्ने करकरा के, आ से खोलि के फिरार भऽ गेलै। तो फिरार भऽ गेलै तऽ तू ना समझ हस ए छुछुनरा के एक दिन के काम नहीं ना है हैं? आइयो मगिया हमरा बतबै है उ सब बात के देख हैं? देख केना बतैली तोरा नहीं करे तऽ बोला के केना ले लियै या? तो आइ ने तू कहली हन, ओइ कहली हन तू हैं? आय के की बोले लग हम हेलो हल्ला नहीं कर दुनू अपने सियाबो। जाय बथानी पर सुतल अपना कोठा में। बथानी पर सुतेला झंझट। बथानी तो माल जाल के देखले हो तो कथि करियो? आपस में नहीं ना हल्ला गुल्ला दीदी करू। अपने में लड़ाई नहीं करू, बुझलियै ना? केनाहितो राति भरि रहै दियौ, आ ओकरा माय के बजाबै छियै, एकरा एतऽ लऽ जेतै। ओकरा भेज दहक हम फोन ई करके। कुकाला के नहीं रखबै घर में, वंश कुल्हैर के नहीं रखब। जाओ रखब चाहे नहीं जाओ। रखब। आइ छला आइ हाँ। तू अपन बहू लऽ के घरे में सुत, हाँ। दलानी पर नहीं जाइ हैं, बुझली कि नहीं बुझली? ठीक है, हम घर खाली रहते हैं और घुस जाई। आ काल्हि ओकरा भेज दहक। हाँ ठीक ठीक है, भेज दे। हाँ। जा जा कनिया। चल। हाँ आराम बाबूजी जा। ठीक, हम जाइ छी। जाओ आराम करू, बुझियो। ये छोटकी मामी राति के लोग सब कहाँ से कहाँ आबि गेलै। सुनू ना ये छोटकी मामी लुकू ना ये। बुझियो। ये शर्मा ओकरा किया तू बजबै छी रे? ओकरा किया तू बजबै छी? बाप रे। चुपचाप सुन। छाल ये हमरा मुंडल में गाइन ले फाड़ देलियो चक्कू लऽ के तऽ हमरो नाम नहीं मंगलवा। बुझियो ना ना कोई गाय फाड़ि देबौ शर्मा, देखै छी? बुझियो बुझियो आय ना ना कोई गाय फाड़ि देबौ। एनो बात होय है का? एनो बात होय है ई सब सुधरि जायत, लेकिन हमर नाती जे है नहीं सुधरि सकै है, नहीं सुधरि सकै है का कुकाला भऽ गेलै। ताहि दुआरे माय तक पठा जाइ है, लेकिन हमहूँ नहीं रखबै। बोलबा है धिया पुता भऽ जाय ओकरा कहूँ बास नहीं होई, कहूँ बास नहीं। ताहि दुआरे भिनसरे हम भेज देबै भिनसरे। छोड़। सब शर्मा कहीं के धोती फाटि गेला। फाटल है जा कुछ है कोई मतलब होता रे, कोई मतलब है? ए हम बुझि गेलियै। बुझि गेलियै आँय? धोती फलबा के एलहन कतौ से आ तू अथी कर छा। हमार तू फिकर नहीं कर, सोचू जा। हाँ, तोला जवान बुढ़ापा में जवानी जगे, हमरा नहीं जगत। बुढ़ापा में जुआनी जगै हो शर्मा, उताहुल भेचा का शर्मा टांग के खेले, टांग के देबो हम चटिया, सीधे रोटिया देबो। हाय दोस्तों नमस्कार, हम बीके बिरंजन और बीके मैथिली कॉमेडी चैनल को अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। और हाँ, हमर फेसबुक पेज यऽ मैथिली कॉमेडी किंग, तो ओकरो जाके अहाँ सब फॉलो करू। तो यह बात पर नमस्कार, धन्यवाद, जय मिथिला, जय मैथिली।